नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव काल्हि कतार के राजकीय भ्रमण में जेता। स्वास्थ्य मंत्री महतो राष्ट्रीयता के संबंध में मधेसी मोर्चा पर आंगुर उठावे वाला सबके मधेश में आंगुर काटि देव देलनि चेतावनी। धनुषा के वीरेंद्र बाजार महिनाथपुर सड़क खंड जर्जर भेल कहैत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझाओल गेल। अपने पार्टी फुटाबऽ नहीं चाहने माओवादी के उपाध्यक्ष वैद्य के धारणा। आ चैंपियनशिप 2020 क्रिकेट के फाइनल खेल में मुंबई इंडियंस 140 रन के विजय लक्ष्य बेंगलोर चैलेंजर्स टीम समक्ष प्रस्तुत केलक। समाचार अब विस्तार में। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव काल्हि कतार के 4 दिन में राजकीय भ्रमण में जेताह बताओल गेल अछि। कतार के अमीर हमाद बिन खलीफा अल थानी के मैत्रीपूर्ण निमंत्रणा में राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव राजकीय भ्रमण में काल्हि जा लागल छथि। राष्ट्रपति के संगे उनक बेटी अनिता यादव, भौतिक योजना तथा निर्माण मंत्री हृदय त्रिपाठी, राष्ट्रपति के प्रेस सलाहकार राजेंद्र दाहाल, राष्ट्रपति कार्यालय के सचिव बावन प्रसाद नेउपाने, कायम मुकायम परराष्ट्र सचिव दुर्गा प्रसाद भट्टराई सहित के व्यक्ति सब भ्रमण के टोली में सहभागी रहता। राष्ट्रपति यादव कतार के राजदरबार अमीरी दीवान में औपचारिक स्वागत करता। भ्रमण के क्रम में राष्ट्रपति यादव आ कतार के अमीर बीच औपचारिक वार्ता होबा के संगे राष्ट्रपति यादव के सम्मान में कतार के अमीरी राजकीय दिवा भोज के आयोजना करता परराष्ट्र मंत्रालय स्रोत बतौलक अछि। स्वास्थ्य मंत्री समेत रहल सद्भावना पार्टी के अध्यक्ष राजेंद्र महतो राष्ट्रीयता के संबंध में मधेसी ऊपर केओ आंगुर उठौलक त ओकरा सबके मधेश में आंगुर काटि देव चेतावनी देला अछि। राजधानी में आइ आयोजित एक साक्षात्कार कार्यक्रम में मंत्री महतो नेपाली राष्ट्रीयता कोन रूप में मजबूत करबाक चाही कहि मधेसी जनता सब लाइक पड़ल बतौलनि अछि। राष्ट्रीयता के सवाल में मधेश ऊपर केओ सवाल उठौलक त मधेश में ओकरा सबके आंगुर काटि देव बतौने छलथि। मधेश के अधिकार देवा माओवादी आ मधेसी मोर्चा बीच भेल 4 बुंदी सहमति के राष्ट्रीयता के संग जोड़ा वाला बात मधेसी आ मधेशक जनता के विरोधी रहल बतौलनि अछि। राष्ट्रीयता के सवाल में पहाड़िया से बेसी मधेसी जनता सतर्क रहल चर्चा करैत ओ मधेश किछ अधिकार पाबऽ लागल पर राष्ट्रीयता के बात करैत किछ कथित राष्ट्रवादी सब विरोध करैत आबि रहल ओ आरोप सेहो लगौलनि अछि। नेपाली सेना में एके बेर 10,000 मधेसी प्रवेश कराबऽ सँ नीक 2-4 हजार दरबंदी सृजना करैत समावेश कयल जायत बतौलनि अछि। मधेसी के सेना में प्रवेश कराबऽ नहि मिलत कहऽ वाला सब राष्ट्रघाती भेल मंत्री महतो दावा केलनि अछि। तराई में भूमिगत सशस्त्र संघर्षरत रहल विभिन्न समूहक नेता तथा कार्यकर्ता सब संगे अपना सबक संबंध रहल स्वीकार करैत मंत्री महतो कहलनि जे सशस्त्र समूह में लागल कार्यकर्ता सब हमरा सबक नाता गोता के आदमी सब अछि, केओ भतीजा अछि, केओ बेटा अछि, केओ बेटी अछि। तथापि मंत्री महतो भूमिगत समूह सब संगे कोनो राजनीतिक संबंध अपना सबके नहि रहल दावा केलनि अछि। धनुषा जिला के वीरेंद्र बाजार महिनाथपुर सड़क खंड जर्जर भेल कहैत सड़क निर्माण संघर्ष समिति जिला प्रशासन कार्यालय धनुषा मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। वीरेंद्र बाजार से महिनाथपुर जोड़ा वाला सड़क खंड अत्यंते जर्जर भेला से ओ सड़क खंड भ क आवाजावत करऽ वाला सर्वसाधारण जनता आ आपातकालीन समय में सेहो बिरामी सबके आवाजावत करऽ में कठिनाई भ रहल कहैत स्थानीय बासिन्दा सब संघर्ष समिति गठन करैत आइ ज्ञापन पत्र बुझौलक अछि। ओ सड़क खंड में तत्काल के लेल आवत जावत कर सड़क के मरम्मत संभार कर के काज आश्विन महीना के 28 गते भीतर शुरू कर के मांग संघर्ष समिति सरकार संग केलक अछि। अपना सबक मांग के व्यवस्था कयल गेल त आश्विन 29 गते से पूर्व पश्चिम महेंद्र राज मार्ग के वीरेंद्र बाजार में चक्का जाम कर के ओ सब चेतावनी समेत देलक अछि। ज्ञापन पत्र बुझाबऽ के क्रम में पुनर्गठित माओवादी के अध्यक्ष मातृका यादव, सड़क निर्माण संघर्ष समिति के संयोजक उत्तम प्रसाद मानंदर सहितक स्थानीय बासिन्दा सब जिला प्रशासन कार्यालय धनुषा आयल छलथि। एकीकृत नेकपा माओवादी पार्टी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के पिता मुक्तिराम दाहाल के निधन प्रति संवेदना व्यक्त केलनि अछि। माओवादी के प्रवक्ता दीनानाथ शर्मा आइ एक विज्ञप्ति जारी क क दाहाल के निधन से पार्टी आ संपूर्ण श्रमजीवी वर्ग के अपूर्णीय क्षति भेल बतौने छथि। स्वर्गीय दाहाल पार्टी के एक आत्मीय अभिभावक भेल कहैत ओ नेपाली क्रांति के नायक प्रचण्ड जेहन होनहार योद्धा के जन्म देववाला आ सर्वहारा वर्ग के मुक्ति के लेल निरंतर आगा बढ़ब प्रेरणा देववाला स्वर्गीय दाहाल आ उनक परिवार प्रति आभारी छी कहि पार्टी द्वारा जारी कयल गेल विज्ञप्ति में उल्लेख रहल छैक। एहि बीच एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचण्ड के पिता के अंत्येष्टि सम्पन्न भेल अछि। प्रचण्डक पिता मुक्तिराम के 85 वर्षक उमेर में चितवन के भरतपुर वार्ड नंबर 6 स्थित कृष्णा नगर में बीतल राति 10 बजे निधन भेल छलनि। दाहाल के राजधानी में इलाज क क एक सप्ताह आगू मात्र चितवन लाओल गेल छलनि। दाहाल मृगौला माथ में पानि जमा के प्रोस्टेट ग्लैंड सहितक रोग से पीड़ित रहल छलथि। दाहाल के प्रचण्ड आ गंगाराम क क दूटा बेटा आ 6टा बेटी रहल छनि। दाहाल निवास में श्रद्धांजलि देबय वाला माओवादी नेता कार्यकर्ता सब शुभचिंतक सबके भीड़ भाड़ लागल छलैक। एहि बीच दाहालक जेठ बेटा प्रचण्ड उनक पार्थिव शरीर पर कम्युनिस्ट पार्टी के झंडा ओढ़ा क अंतिम श्रद्धांजलि अर्पण केलनि अछि। दाहाल के चितवन के देवघाट में आइ भिनसर अंत्येष्टि कयल गेल छनि। दाहाल के पार्थिव शरीर में प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई, माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य अग्नि सापकोटा, सभासद सब, माओवादी आ अन्य दलक नेता तथा कार्यकर्ता सब अंतिम श्रद्धांजलि देने छलथि। एकीकृत नेकपा माओवादी के वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण अपने पार्टी फुटाबऽ के खेल में नहीं लागल बतौने छथि। पार्टी भीतर के बहस पार्टी के मजबूत बनाबऽ के लेल भेल कहैत ओ एहि के पार्टी फुटाबऽ के खेल के रूप में नहीं लेबऽ आग्रह केलनि अछि। नेपाल पत्रकार महासंघ दाङ आइ घोराही में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में उपाध्यक्ष वैद्य पार्टी भीतर के बहस निचका तह धरि पहुंचत बतौलनि अछि। कंटेनर के चाबी हस्तांतरण विवाद समाधान के लेल आंतरिक विमर्श जारी रहल कहैत ओ जल्दी विवाद निष्कर्ष में पहुंचत दावा सेहो केलनि अछि। पार्टी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आ डाक्टर बाबूराम भट्टराई नेतृत्व के सरकार मनपर्दी रूप में काज केला के कारण एकर विरोध करऽ पड़ल उनक कथन रहल छलनि। ओ आसिन 29 गते बजाओल गेल राष्ट्रीय कार्यकर्ता प्रशिक्षण भेला पार्टी के नहि भऽ कऽ अध्यक्ष पक्षधर के मात्र प्रशिक्षण कार्यक्रम भेला से अपने सब बहिष्कार करब बतौने छथि। ओ पार्टी के केंद्रीय समिति के बैसार नहि क एक पक्षीय रूप में भेला बजाओल गेल प्रति असंतुष्टि सेहो व्यक्त केला अछि। सभामुख सुभाष चन्द्र नेङमाङ शान्ति आ संविधान निर्माण प्रक्रिया आगू बढ़ाब महत्वपूर्ण भूमिका निभाव नेकपा एमाले संग आग्रह केलनि अछि। सभामुख नेङमाङ आइ एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल संग भेट क क सेना समायोजन विशेष समिति आ संविधान सभा में एमाले के सम्मानजनक उपस्थिति रहल कहैत शान्ति आ संविधान निर्माण प्रक्रिया आगू बढ़ाब महत्वपूर्ण भूमिका निभाब आग्रह केलनि अछि। खनाल निवास डल्लू में भेल भेट में सभामुख नेङमाङ दशैं आगू सहमति कर के बतौने दल सब दशमी बितला के बादो संवाद शुरू नहीं भेल में खनाल के ध्यानाकर्षण करौलनि अछि। जवाब में खनाल शान्ति आ संविधान निर्माणक लेल आवश्यक पहल कर के आश्वासन सेहो देला अछि। काल्हिए सँ दल सब संग परामर्श शुरू केने सभामुख नेङमाङ नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला संग भेट के तैयारी सेहो केने छथि। कोइराला गृह जिल्ला नेपालगंज में रहला सँ राजधानी अबिते भेट के तैयारी भऽ रहल सभामुख नेङमाङ जनतब देलनि अछि। नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल माओवादी भीतर के विवाद से शान्ति प्रक्रिया अवरुद्ध भेल बतौने छथि। प्रेस चौतारी दाङ आइ दाङ के घोराही में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में बजैत ओ प्रतिपक्षी सब सहयोगी रहितो सत्तारूढ़ माओवादी भित्री कलह भेला से शान्ति आ संविधानक काम आगू बढ़ नहीं सकल बतौलनि अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई जनता के भरोसा के अहंकार में बदलना के कारण सफल होब कठिन भेल आरोप लगौलनि अछि। जनता पैघ भरोसा के साथ बाबूराम के प्रधानमंत्री बनेबतो ओ वह अनुसार काम कर नहीं सकल विचार व्यक्त केलनि अछि। कमजोर समीकरण के सरकार में सहभागी होब आ माओवादी पार्टी भितरे झगड़ा बढ़नाई भट्टराई सरकारक असफलता के कारण भेल ओ बतौने छथि। माओवादी के उपाध्यक्ष मोहन वैद्य पक्षक विरोध बीच संस्थापन पक्ष आश्विन 29 गते राष्ट्र प्रशिक्षण कार्यक्रम तय केलक अछि। पार्टी निर्णय विपरीत कार्यक्रम तय केने कहैत वैध पक्ष सहभागी नहि होबय के घोषणा सेहो केलक अछि। केंद्रीय समिति के बैसार स्थगित क के एकतरफी रूप में केंद्रीय प्रशिक्षण तय केने कहैत वैध पक्ष कड़ा आपत्ति जनौलक अछि। पार्टी भीतर वैध पक्ष भ्रम सृजना केला सँ लड़ाकू समाजन मधेसी मोर्चा संघ के 4 बुँदी सहमति बारे स्पष्ट कर राष्ट्रीय प्रशिक्षण कर लागल संस्थापन पक्ष जनौलक अछि। प्रवक्ता दीनानाथ शर्मा पार्टी के स्थानीय तह धरि घोषित नीति बारे में भ्रम सृजना भेला सँ प्रशिक्षण कार्यक्रम राखल गेल बतौलनि अछि। वैध पक्षीय सचिव सीपी गजरेल प्रशिक्षण कार्यक्रम तय केनाइ आधिकारिक निर्णय नहि रहल सेहो बतौलनि अछि। एहि सँ आगे वैध पक्ष आश्विन 4 गते राजधानी में राष्ट्रीय भेला केने छलैक। दशमी के अवसर में बंद रहल सरकारी कार्यालय सब आइ से खुजल। सरकार दशमी के अवसर में बीतल आश्विन 16 गते से आइ धरि के लेल सरकारी कार्यालय के कर्मचारी सबके विदा देने छलैक। विदा के कारण प्रशासनिक सहितक सब सरकारी कार्यालय के कामकाज सब बंद रहल छल। गृह मंत्रालय बंद रहल गाविस जीविस जिला प्रशासन बैंक सहितक कार्यालय सब आइ से पुनः संचालन में आयल बतौलक अछि। अब खेल समाचार। चेन्नई में एखन चैंपियनशिप 2020 क्रिकेट प्रतियोगिता के फाइनल खेल में मुंबई इंडियंस निर्धारित 20 ओवर में 139 रन बनबैत बेंगलोर रॉयल चैलेंजर्स टीम के जीतक लेल 140 रन के विजय लक्ष्य देलक अछि। टॉस जीतने मुंबई इंडियंस टीम बैटिंग करैत निर्धारित 20 ओवर के क्षति में 139 रन बनौने छल। मुंबई इंडियंस टीम के विजय लक्ष्य के पाछा कर मैदान पर एखन कुछ देरक बाद रॉयल चैलेंजर्स टीम उतर लागल अछि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 31 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव काल्हि कतार के राजकीय भ्रमण में जेता। स्वास्थ्य मंत्री महतो राष्ट्रीयता के संबंध में मधेसी मोर्चा ऊपर आंगुर उठावला के मधेश में आंगुर काटि देव देलनि चेतावनी। धनुषा के वीरेंद्र बाजार महिनाथपुर सड़क खंड जर्जर भेल कहैत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझाओल गेल। अपने पार्टी फुटाबऽ नहीं चाहने माओवादी के उपाध्यक्ष वैद्य के धारणा। आज चैंपियनशिप 2020 क्रिकेट के फाइनल खेल में मुंबई इंडियंस 140 रन के विजय लक्ष्य बेंगलोर चैलेंजर्स टीम समक्ष प्रस्तुत केलक। एहि के संग आजुक जानकी समाचार के सब बुलेटिन एहिठाम संपन्न होइत अछि। फेर से जानकी समाचार के संग उपस्थित है हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एहिना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, आजा हट कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू, जानकी।